जय मिथिला, हम टिंकू झा। आइ एकटा गरीब किसान और दुखक घटना, बिजली के लाइट द्वारा एहि पोल में करेंट नीचा कोनो फॉल्ट तार में छलैया, जाहिसँ ई बेलौजा गांव में वार्ड नंबर 3 में बिजली फॉल्ट सँ एगो गरीब किसान के, देखियौ, एगो गौ हत्या हमेशा रोकल जाइ छै आओर बिजलीके एहिमे करेंट अयलासँ एहि जगहपर मौत भऽ गेलै। एकर जिम्मेदार के? एहिके जिम्मेदार के? आओर देखियौ, किसान, गरीब किसान, जिनका एहिसँ उपास सेवा करै छलथि हेँ गौ माताके, आइ हुनका लाखों रुपैआके नुकसान भऽ गेलनि। एकर जिम्मेदार के? की नाम भेलै? भवनाथ झा। की भेलै? गायके करेंटसँ मौत भेलै। कतऽ करेंट लागल? गाभिन छलै। आँय? गाभिन छलै। आओर एहिठमन 4 महीनाके, आ एहिठमन दलानके आगाँमे केना कऽ पोल गाड़ि देलकै, की केलकै जे जमीनमे करेंट अबै छलैए से बुझोमे नहि आयल। हूँ हूँ तहन केना पता चलल जमीन? खाली पैरे जे गायके पकड़लकै आ ओकरा झटका दै छलैए। अच्छा, एहि जगह पर? एहि जगह। एहि जगह पर नहि, ई भेल पोल एहि जगह पर, मतलब कोनो केबलमे फॉल्ट छलै, जाहि वजहसँ ई नीचा तकमे करेंट अबै छलैए, से एहि कारण। ई गायके जिम्मेदार बिजली विभाग। आइ अहाँके नुकसानीके जिम्मेदार बिजलिए विभाग ने? हँ। की? हँ। तऽ गाय तुरत मरि गेलखिन? हँ। 10 मिनट। की भेल माता, की भेलै? एगो गाय लऽ कऽ बौआ एलखिन हँ, घर बाहर बान्हल है। बान्हल एलखिन हँ कि नहि खाय लए दै बला, मतलब सानी बोझलखिन हँ लेबै, ओहिठमा एलै, सोझे दुनू टांग आगुए खसि पड़लै। बिजली वाला आयल छलै? हँ, आयल छलै बिलटुआ। आयल छलै? हँ, आयल छलै। कहू, ऊपर हबर हबर चढ़ि गेल आ ठीक कऽ लेलक किदन सब। आ तहन की कहै, कहाँ एहि जगह पर कहाँ? तऽ हम कहै, तहन गाय केना मरि गेल हमर संगे संगमे? नहि तऽ ओ तऽ अपन ठीक कऽ लेलक ऊपर जाकऽ। हँ। तखन से फेर उएह सब एलैए जे सब से सब जे एना कऽ पकड़ै छलै आ कि सटा देना ओकरा करेंट मारै छै। तकर बाद हर्ष कहलकै, ये चाची, चाची, करेंट मारै छै, भागू, भागू। हूँ। अहाँ बिजली विभागके फोन केने छलियै? केने छलियै। आयल छलै? एकर जिम्मेदार के? एहि मौतके जिम्मेदार के? बिजलीके कारणसँ भेलै। आँय? बिजलीके कारण। आइ अहाँके एते नुकसान। लाखो रुपैआके नुकसान हमरा भेलै बिजलीके कारणसँ। आँय? आर कोनो दोसर कारण नहि छै, हमर किछु नहि। तुरत देखियौ, ई बिजलीके कारण एगो आइ जीवके हत्या भऽ गेल आओर पशुपालन विभागके बिस्फीसँ सेहो आयल छथि। की नाम भेलै अपन? हमर रंजीत कुमार झा नाम भेल। की अहाँके केना खबरि भेल? हमरा किसान जे छै से फोन करबेलखिन हेँ जिलामे, जिलासँ डॉक्टर साहेबके फोन भेलनि। डॉक्टर साहेब हमरा कहला है जे कि हम आउ आ कि अपने जेबै? ठीक छै, हम चलि जाइ छी। हम एलहुँ हेँ, देखलहुँ हेँ तऽ गायके मृत अवस्थामे छलनि हेँ। कारण की अइ? तऽ सब कहै छथिन बिजलीसँ। बिजलीसँ तऽ कोनो पोलमे सँ तार लीक नहि देखाइ छियै तऽ नहि। ओहि टाइममे पानि होइ छलैए। आब केना नहि केना आयल छलैए बिजलीवला पोल पर, की केलकै आ ठीक केलकै कि जे केलकै, गाय हमर खतम भऽ गेलै। ताहिके बाद ओहिठमन छै। एतबा काज हम आबि कऽ फोटो तोटो केलियै ने। ई तऽ काफी बड़का शॉर्ट भेल यऽ। जी। नुकसान। जी, गरीब किसानके लेल तऽ छै। जीविका। दिक्कत। जीविकाके उपार्जनके एकटा स्रोत छलनि हेँ। हँ हँ एहिके लेल तऽ बिजली 4 विभाग महीनाके गाभिनो छै ने यौ। अपन देखथिन की केना हेतै। आशा लगल छै। अहाँके 5 महीना फोटो बियाह। तोटो गायके, पोलके, किसानके, गवाहके आधार कार्ड सब भऽ गेल, अहाँके डिपार्टमेंटल भऽ गेल। देखियौ, एकर जिम्मेदार की कहबै? हँ, पाइ दे बिजली विभाग। की अहूँ एलियै इएह देखऽ लेल? अहूँके पता चलल की? हँ हँ अहाँके तऽ बेटो आयल छलै, ओहो पकड़ने छै गायके, गणेशबा, ओकरो करेंट लगलै। करेंट? हँ। जे पकड़ै छलैया तकरा तकरा? करेंट लगै छलै। तोरा तोरा जखने एना कऽ पैर पकड़ि कऽ घीचै छलै आ कि तोरा करेंट लागि जाइ छलै। मतलब जमीन पर ई तार कतौ पोल पर छूटल छलै, तै ने तै ने आबि कऽ ठीक केलक। ओ हँ, आबि कऽ ठीक ठीक कऽ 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 भागि कऽ गेल। फेर जाँच केलकै? हँ, तकर बाद फेर जाँच केलकै। तऽ कहलकै, कहाँ लबिया, कहाँ अबिया? हम कहलियै, कहाँ नहि अबिया? अहाँ किया ऊपर चढ़लहुँ पहिले? पैरके किया नहि जँचलहुँ ओहिठुमन? हँ। पहिले अहाँ पैर दऽ कऽ जाइ छलियै तऽ तखन ऊपर चढ़ितहुँ, ऊपर चढ़ि कऽ हमर सिखा देने छलियै ओकरा। सिखा कऽ भेजने छलियै। सिखा कऽ भेजने छै, अहाँ ठीक कऽ लिअ तो लाइन कटवा लेलकै आ ठीक कऽ लेलकै आ तकर बाद ओहिपर ला दै छलै। कहाँ होइ छै, कहाँ होइ छै? कहलकै एते गोटा सबके करेंट लगलैए, जतेक आयल छै सबके करेंट लगलै, तकरा नहि भेलै, अहाँके एखन नहि होइए। आयौ पहिले लए सर, तऽ एकर आब की हेतै? हैया हैया कहै छियनि। कहलखिन हँ सर। हेलो, आब कहै छी हम एक मिनट। बतिया रहल। देखियौ, पशुपालन विभागके आ मोबाइल से ऑफिससँ सूचना करबनि तऽ नहि हेतै? ऑफिससँ आदमी पहुँच चुकल छथि अपन हँ, जे हम कानूनी मोबाइल से प्रक्रिया सूचना कऽ दै गरीब छियै ने, तहन किसानके लिखितो कऽ देबनि। आइ लाखोंके नुकसान अच्छा। भऽ गेलनि हेँ। आगाँ अच्छा। दोसर किछु लऽ कऽ अबै छी आ दुःखके बात छै। देखियौ, हँ, हँ। बिजलीके पोल द्वारा एहि जगह पर करेंटसँ शंभू झा जीके, शंभू झाके गाय आइ अच्छा, खतम भऽ गेलनि हेँ, फोनसँ कहै नुकसान छियै भऽ तहन गेलनि हेँ। देखियौ, कनि चूक बारिश होइ छलैए, हँ, हँ, करेंट एलाके बाद एहि जीवके जिम्मे मौतके जिम्मेदार के? अच्छा, हैया। सोचू एहिपर। ठीक। जय मिथिला। हँ, ठीक।